गदया गदया गई लेट भऽ गेली टेम्पू वाला बाबा के कहलिए चल हमरा ससुरार तक उतार धन के ओतै उतारि देलक अब सजमनि लऽ लेने छी तऽ पाछा केना जाउ एगो सजमनि लेलियै तऽ आधा देलियै जेठ चढ़ि के आ आधा लऽ जाइ छै ससुरार साउस लागी साउस के तऽ एते बोलू फड़ल सजमनि आ नहि नहि लऽ के एली नजमा ताहि दुआरे जाइ ए साह फुलकी के घर वाला हुलकी बुलकी ए के छै रे सर ऐ चश्मा पेन कऽ के चिन्हा हीरो बनै छै रे नहीं कथी? एगो आँखे डैमेज तोर कथी भऽ गेल देख न कथी भऽ गेलै हमरा नरिया पाइ दे देने हूँ तब हम केना लाल भऽ गेलै बज्जर गिरो धऽ कऽ कतऽ जाइ छला सजमनि लऽ कऽ जाइ छियै फुलकी ओही है ने देख रोबै ओ नहि है सजमनि मुंडा सजमन है ताजा है तऽ मुंडा है रे सार सरलाहबा सजमन काटि के फेंक देने छी आ जे कनिका बचल से चिकन का लऽ के आयल छै पूरा सजमनि लऽ कऽ आयल छलियै सबके बटलियै यऽ आधा देलियै जे चढ़ के ई आधा देबै साउस के एक साँझ भऽ जेतै ने जो रे सार जो सार हम आइ बुझलियै तोहर दिमाग चौरा तऽ बुझबे सार कथी जो सार धनिया पुदीना सब दिया ही साउस के ए ओहन बात नहि बात जे कहि दै छै ने मारिते मारिते हगा देबू जे बुझि जाउ दिन राति बेकार के चीज सब देखी तो भौजिए कथी बना दी हमर घरवाला अभी है तो कथी बना दी हमरा के लिए पूछे लागी अहाँके नहि पूछू तऽ केकरा पूछू माय काहे घरे ये हमरा बेसी दिमाग खराब नहीं करू जा ना माछ बनाए कि मांस बनाए कि तरुआ बनाए कि भगरुआ बनाए से बनाओ कहलहुँ ना बजै छियै लू जाइ छी दालि भात भुजिया बना दियौ तो जाओ ना हमरा सुनबै लिया घर वगर नहीं हबो झूठे के आ घर वाला आइ तक हम 56 व्यंजन क क दै छी अपना घर वाला के हम खाने बना के नहीं दै छी तरसा के धऽ दै छी जकरा साँय लागि जाइ छी हम कान ओते उड़ऽ लागी आ क दिए लागी गोर लगै छियै नाइ खुशी रहू सजमनि लऽ कऽ अयली सजमन लगल भारी तऽ नहि लागल ने लटका पर फड़ल छलै नहि लैती तऽ हिन कथी कहितै कोन जरूरी लाबऽ के छल कथी कहती हम नहि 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 गदैया के केहन बात करे है आँय? फड़ल छलै नहि लैती तऽ उल्हा नहि दितै हिन से तऽ दितियै हम मुँह पर केना कहियै ने माम हाँ हाँ बुझलियै जगह में कोई नहीं रही गरियबै आ पड़ोस में रही बड़ गरियबै लैयो के अले तऽ आधे लऽ कऽ अले अच्छा कोनो बात नहीं ने माँ चलो तो घरे चल चल गोर लगै छियै भौजी खुश रहू कहीं पुलकी घरे में है कत रहते हमरा अचरा में लू सजमनि दियो ना बाबू के सजमनि देखी तो कैला एना ऐठल जिका बजै छियै कथी ऐठल जिका बजी है अहाँ सजमनि लऽ कऽ अयलियै कि नाटक देखबा अयलियै ये दैया कथी एहिमे नाटक के बात है 250 रुपया टेम्पू भाड़ा कऽ कऽ लैलियै या हैं आ आधा देलियै या फुलकी दीदी के हम कथी करियै कविता अयली अखने एलू इधर कोनो जरूरी नहीं है सजमनि दिया के घर में नहीं धरू चुपचाप से बात बुझलू कैला ओना बजै छै हे अथी सजमनि लऽ कऽ आयली कि लोक काल्हि बेइज्जती कर कथी हम बेइज्जती कऽ देलियै भौजी जेना बजै छै यहाँ सजमनि जब लाभी के छला तो ओतबे के लऽ कऽ अयलियै कि लोक सौंसे लऽ कऽ आबी है ऐसा बढ़िया एते काटले है ई एते काट के लेने एती भऽ जेती हमरा सब प्राणी के कैला ओना बजै छी भौजी भाड़ा तीर कऽ लेने छियै अब तऽ भाड़ा तीर के ला जाओ हमरा घर में एक तरकारी नहीं बनती अहाँ बहू के खाला बढ़ते तरकारी है हमरा घर ओना नहि बाजू होतै तऽ होतै ओते होतै बना कऽ ई नहीं बनते ई तुरंत कथू बजै छिकै हम नहि कुछ एहिमे बजबो ये ये तऽ घिनमा घिनमी नहि करू चलू सब दिन पकड़ू आ चलू हमहूँ जाइ छी इहे घरमे राज करती ललू ना भौजी अरे हम नहीं लेबे नहीं खाए छे हम लेबे चल चलू चल ना। चल ना घर ये तर बकरियो पठरू हमर नहीं खाए तो हम सजमनि मिले एलनी मार्केट में एते महग है सजमनि जे है त है वो त के हम मौसी किन के खा ले छी करा त सजमनि किन ला अहाँ नहि लेब तऽ कोई बात नहीं माय के लागी नहीं लू माय कैला माय लू अहाँ लू आ निकलू कैला ओते सुनै छियै चलू ना नहि बसतै ई कथू हम कथी बजियौ ओहिमे लाबऽ के छलो तऽ सौंसे लेतो आधा लऽ कऽ हाथ डोलबै तलो तऽ हम केना जनै जे हमर पुतोहु गलती आइ देखै छी 250 रुपया लगले भाड़ा। नहीं जाओ ना ऊपरी जाओ ना हिला सा कहाँ कतौ जाइ छी ओहि छी एहिना माय कथी नहि लेबै नहि कनिया कनिया नहि लेबै तऽ कोई बात नहि हमरा 250 रुपया लगले टेम्पू भाड़ा ओ हमरा दऽ दू हम चलि जाय कनिया से मांगि लू ना कैले नहि ओ पिताइल है उहे गार्जियन है हम से नहि बुझै छी अहाँ चुपचाप दू हमरा भाड़ा जय चलू ना रुक न कनिया उ कहै छौ हम भाड़ा तीर के 250 आयल छी तऽ हमर भाड़ा दो कथी? दो हमरा कथी हम खैलिए उ सजमनि तमा के भाड़ा दू आइ कले लकैली हमरा चाही भाड़ा हम नहि तऽ नहि दे हम कथी आइ आइ जते मेहनत कऽ के लैलियै ओतऽ से भाड़ा तीर के लैलियै गरीब आदमी छियै हम कथी गरीब आदमी तऽ सजमनि जुड़ेगा मांस लकै त भाड़ा देबो कर से नहि होइ छै आइ हम 75 कऽ के धऽ देबै तऽ कहि दै छियै, नहि तऽ दौक हमर पैसा नहि तऽ घिनवा देबै पूरा। देखियो माय, कहियो चुपचाप ऐसा चल जते घिनबी कहबे कि नहीं घर लगे जाय लगी। हम कथी कहिए? ई सब दिन हम कथी कह, तू तो कुछो नहीं कही। ए भौजी, ओना नहि हुरैक सकै छी तऽ कहि दै छियै। बाबू बैठू, अहाँ डराउनी तोहाँ दुना पैसा नहि देतै, पैसा लऽ कऽ जेबी। सही में भेल 250 रुपये खर्चा। तऽ भेलियै नहि, दूगो टेम्पू चेंज करऽ पड़ल हमरा। रहू बैठल नहीं जाओ, लूट हुआ। जल्दी करू ना फोन, हमरा गाड़ी पकड़ऽ पड़त, हमरा गाँव के टेम्पू निकलि जेतै ना। तो निकल जेते, तो निकल जेते, हमरा घर में ढवा नहीं है। ए माय, कथी करब अहाँ? तऽ हमरा एटीएम आबै तऽ तोरा निकालि कऽ दऽ दियौ। बाबा बना छियै। गे, कथी बालू बालू खेलै छै? कहिला तोड़ देली? जो न फूफा एलू फोफी लऽ कऽ। झूठ बजै छै कैला? गे, साचो कहै छौ, तोर फूफा एलू सनेस लऽ कऽ, हम देखलू हँ, जो ना। गई माय गई। बड़ीटा सनेस लेने आयल हौ। घर आयल है? हाँ। जाइए। ओ नहीं कतऽ जाइ छै? ये ने। हाँ, जो ना बता नहीं तन जो खैहे सजमन। सार केहन कुटुम है, अथमुंडा सजमन ला के एलियै मार सार। नहि, हमरा चाही, चाही तऽ चाही, जे कहि दै छी ओना हम नहि छियै। सजमनि बिका है ला? नहीं नहीं नहीं। हाँ, सजमनि बिकाइ है, टका पर फेर दू सजमनि ई तोहर भैयो भैया। आहा, मेहमान यौ, केला एना बजै छियै? सजमनि के व्यापारी करै छियै? भैया, कहियो ने देखू ने केना कहैया। जा ना बौआ, जा ना, हमरा लऽ लऽ कऽ आयल है। आँय, अहाँ लए लऽ के आयल है आधे? नहीं बौआ, सौंसे लऽ कऽ आयल छलै, आधा धऽ लेली, आधा दऽ देली, कहलियै तरुआ कऽ कऽ खा। लोक लग की बजते से अधे लऽ के आयल है। कैमरा एक्शन। ए, आधे राख लियौ, आधा आनू, मेहमान लऽ जाइ छै। दिमाग नहि खराब करू, गेली कि नहि गेलियै जैसा। मेहमान केला खिसिया गेलियै? आधे तऽ आधा धऽ लै छी, हम लऽ जाइ छियै। हाँ, मारा बकरे कहि दै छी, दिमाग नहि कहियो ना माय। जा ना बौआ, पितायल है ने माँ, हमरा घर में अपने दोसर बात के लफड़ा आबा। कहती केना कह कि सजमैने के लफड़ा है, इहो केहनी से भगबो निकल जल्दी। अच्छा ठीक है, ठीक है, अहाँ सब खाओ सब प्राणी, हम नहीं हमरा अपने खेबै। पूंजी में घाटा लगे बला है। फुफा धन्यवाद। फुप्पा मरबो के मुक्का आ मुंह भऽ जेतौ कुप्पा। भगला की नहि? हौ, कथी भेल? पितल छौ फुफा? गे। इंडिया पोती एनिया। रुक ना फुफा, लाइने छ, मजाक करै छ। मरबो, हम मजाक नहि करै छी। सजमनि लऽ कऽ आयल छी, पैसा नहि दियौ, हमरा टेंशन है, जो बनी। दूर जाओ न मेहमान। कैला जेतै, कैला जेतै? नहि, हमरा चाही भाड़ा के पैसा। बहिना के कोई ना बता के दिमाग हम हल्ला करऽ लगै छी। बैठ के तकरी से तमाशा लगेने छी। तमाशा नहि लगैबै, चुपचाप देखी। भैया, हम कत कब ले गेले फूल के। हम कथी करब? लू ये लू, जेकरा देबै तकरा दू। लू भाड़ा दू। हे, अही लू आ त से निकलू। भाड़ा दू तब नहीं निकलू की गे हमर फूल की। हाँ, दू आ तब निकलू। 10 5 मिला दे, मम्मी के कहना 250 रुपया दिया भाड़ा। रुका रुका, मंगा दै छी। मम्मी गेल, 100 रुपया दऽ दऽ। कोई मोय कोई चुपचाप तो ये। देखै छी, हम घिना दे माय, ऐ सजमनि के खातिर घिना देब। चुपचाप लाओ, हम चुपे चापे चलि जाब। हम अहाँ के बेसत्तर कऽ देब। कभी एकटा आधा सजमनि लऽ कऽ आयल है आ ऊपर से भाड़ा मंगिए, निर्लज पतित में अमन अमन। आइ चल जा, दोसर दिन दऽ दे। केना चलि जाओ? हमरा गोर में पहिया लागल छै, गुरकते चलि जाओ? गोर में हमरा स्टील पड़ल है। आइ के माय, तोरा नहीं दू 250 रुपया दऽ देना, चलि जतै। हमरा लऽ न होब। दादी गे, तऽ दै न। हमरा ढौआ होइ छै, तोर से मंगा दै ना। कैला हमर मारि खाइ के आबै? चुप ना, हमरा बात सुन के आबा। ऐ सजमनि के खातिर ना तऽ बिहानी सब तोड़ि लेब, नहि तऽ लाओ पैसा, चुपचाप हम जाइ छी। तोड़ि लू ना तऽ बिहानी, लेकिन सजमनि हम नहि लेबे आ नहि अहाँके हम भाड़ा देब। देखै छी हँ, एहि दुआरे कहै छली बोल हमरा भौजो हमर माय बरोबर खाइ बोलू सजमनि। हम की जाने गेलियै डाह पड़तै सजमनि देख कऽ। हे फुलकी, हमरा तऽ बेसी ऐठ के नहि बाजू। मेहमान, कैला झगड़ा लगबै छी? अहाँ निकलू ना। झगड़ा होतै, मारि होतै, हम नहि निकलबै। चुपचाप लाउ पैसा जे कहि दै छी, निकलबै वही शर्त पर। देखै छी, यानी से यानी यानी से यानी हमर कचरा भेल सजमनि तऽ कहि दै छी नीक कचरा बात नहि। सजमनि नहि है ओ। ऐ दू ने यै, दिमाग खराब कर रहल छी। अरे मन नहि रंज कर जे कहि दै छी। हँ, एना हम गारि पढ़ऽ लागब, टोल पड़ोस के आदमी देखत, सजमनि भऽ जायत कान। हे, अही के हम बना देबै ला काल से बात बुझलू, सजमनि नहि होतै काल। ऐ ऐ ऐ। वही एली। भैया, गोर लगै छियनि, गोर लगै छी। नीके रहते, नीके रहते। कथी भेलै? कथी कथी? देखियौ, ई है सजमनि आ ई सजमनि हम अपना गाम पर से 250 भाड़ा तीर के लेलियै आ से अहाँके घरवाली नहि लै है, हैं? ई आधा आधे ले लिअ। देखियौ, लेने चलियै बाहर का। हाँ। तऽ आधा दऽ देलियै दुखनी के, आधा लेने एलियै फुलकी लग। तऽ बहुत लाम राखै छी। नहि लै है। कैला लेबियै? करी आधा के ले लेबै। कते भिखमंगा छी। हां देखै छी अब खुशी से जे लेलिए हमरा जतबे जुड़ले हमर देखै छी बोल चल गिरू ढोका चोट लगतै नै तऽ जे मतलब एतबे जुड़त एतबे लके तऽ नहि मान के चलू अखन फड़लै ये लटका पर आ नहि लैतियै तऽ उल्हन नहि दितै अहाँ सब तऽ नहि देती अहाँके फड़ या उपजिया तऽ नहि देबै तऽ नहि कहत तऽ हमर कहनाम जे भरऽ लगलियै ने। हाँ। 250 रुपैआ तऽ हमरा दऽ दऽ दुनू प्राणी चलि जाइ। ई देबै तऽ 250 रुपया दिअ पड़तै। नहि ई नहि लेबै ने तऽ 250 रुपया देबऽ पड़तै। आ ई हम लऽ लेबै तब? लऽ लेबै तऽ हैप्पी भऽ कऽ जेबै, खुशी भऽ कऽ जेबै। कभी हमरा ससुरारिमे लऽ कऽ गेलियै लऽ लेलकै। अतने टा बात तऽ केना लऽ लेलियै? केला लू हमसे आधा केला लू हम। बड़ी खाम से कुहा गिंदर करैया। आधा के नंगरी गरहा। अरे देखी माँ कथी माय कथी माय ये आधार सच में लेबे आते हम सब भिखमंगा छी। मेहमान ओतबो हरान भऽ गेल के ने। चुप तोरा घर से अधो एलौ आ टूटियो एलै एकोटा तऽ चुप नहीं बाज। जे लऽ कऽ जतने आबै है हम ओतबे बड़ खुशी मेहमान हम बड़ खुशी आ हमर बहिन लागी एते अहाँ सोचै छी बड़ खुशी हम। एने जे सब लटका कहै ने से अहाँ सब जे कदीमा है। कदीमा है लेकिन कदीमा फाटि गेलै। तऽ कोनो बात नहीं नीक होते ने जो, जो, तऽ हमरा घरे पठा देते। तो जो बढ़ै ने तो तो फटै है। ठीके है ओहिसँ पहिले हमरा घरे फेर देते कनि सौंसे। देखी तऽ सौंसे केना लेबै? फूटल है तब ने काटि कऽ लेबै। फौना के घरवाली कहतै बोलू काटि कऽ लै नहि है तऽ हम कैला लेबै से कहू तऽ। ए कैला नहि रखते मेहमान अहाँके जे जरूरत ना से हमरा घरे ला बुझली ने। होतै तऽ हम सब आब चलू। उठ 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 जो रे my सजमैने बने है यार। हम नहीं खाइ छी सजमैन। भैया नहीं चलू खाइ है। चलू हम सब जाउ अब। कतऽ जेबै? ना भैया 500 रुपया लऽ लू 250 रुपया कैला 500 गेलै। मान के चलू हमरा सब ला भाड़ा जे नहीं रहतै तऽ नहीं देबै यहाँ। मेहमान कैला एना मन छोट करै छी बुझली ने। अहाँ टेंशन नहीं कनि हमर घरवाली है ओहन बुझली ने। अहाँके कोनो तकलीफ नहि अहाँके जे जुड़तै ने से सब दिन एनाहिते जे आवाजाही करै छियै एहने करते रहतै। हमरा बड़ नीक लगैए बुझल गेलै। होती होती अभी नाश्ता पानी होतै कुछो? देखिए तऽ भूख लगल बड़ी खाम अयली चलू खिया देब कुछो। समोसा चलतै? समोसा चल घुघनी मुढ़ी खिया देब। घुघनी मुढ़ी खाइ छी तऽ हमरा बड़ पता यऽ। सब कचरी मिली या? यो अहाँ कथी क्या मेहमान हमरा गाँव में सब मिले। चल मुढ़ी कचरी आ कनि चल, चल। खुला वाला चलो उ खुला वाला उ पानी जे रही से पिया दे।